चलू आइ हम कच्चा केलासँ चिप्स बनबै छी घरमे हेल्दीके साथमे। तऽ केलाके धो कऽ छील लेलहुँ हँ, छील कऽ आ पानिमे डालि देलियै जे केला काला नहि पड़ै। तऽ आब एकरा आलूके चिप्स जे बनबै छियै ताहि मशीनसँ पानिमे थालीमे, जे थालीमे चिप्स काटि बना कऽ तैयार कऽ रहल। पानिमे चिप्स देखियौ कते सुन्दर निकलि रहल छै। तऽ जे काला नहि पड़ै ताहि दुआरे पानिमे हम बना कऽ तैयार केलहुँ हँ। एकरा पानिमे सँ बढ़िआँसँ निचोड़ि कऽ निकालि लै छी आ कते सुन्दर पतला पतला बनि कऽ निकललैए चिप्स। तऽ एकरा प्लेटमे निकालि लै छी पानि निचोड़ि कऽ बढ़िआँसँ। आओर पानि निचोड़ि कऽ एकटा सूती कपड़ा लऽ लै छी हम। सूती कपड़ापर एकरा बढ़िआँसँ चिप्सके पोछि लै छी। जल्दी जल्दी ई काज करब जे मतलब केला काला पड़ि जाइ छै बहुत जल्दी। तऽ एकरा हम बढ़िआँसँ सूती कपड़ासँ पोछि लै छी। आ जखन गाममे तऽ केला रहिते छै घर बाड़ीमे, तऽ जखन मोन करत तखन पटाकसँ बना लिअ, 2टा केला तोड़ि लिअ, बच्चाके बना कऽ दऽ दियौ हेल्दीके साथमे। आओर एकटा कटोरीमे पानि लऽ लेलहुँ हँ, पानिमे कनि नमक डालि दै छियै। जतेक चिप्स हैत ताहि हिसाबसँ नमक अहाँ डालि देबै स्वादके हिसाबसँ। आ नमकके घोरि देलियै पानिमे। आब हल्दी डालि दै छियै जे कलर आबि जेतै। हल्दी डालि कऽ आ तेलमे ई चिप्स डालि देलियै। आ चिप्स डालि कऽ कनि कनि कऽ नमकवला पानि जे हम तैयार कयने छलहुँ हँ, ई पानि नमकवला पानि सावधानीसँ देबै जे छिट्टा उड़ै छै, तऽ सावधानीके साथमे चिप्समे पानि देबै जे तेलमे पानि देला अथी नमकवला पानि देलासँ कनि उड़ै छै। आ फेर दोसरो बैच हम चिप्स डालि कऽ एकरा तैयार कऽ लै छी। बहुत बढ़िआँ, एकदम क्रिस्पी क्रिस्पी, मतलब कड़ा कड़ा, बहुत बढ़िआँ कुरकुरा चिप्स बनि कऽ तैयार होइ छै। आ बच्चाके बहुत पसन्द आयत, बड़ो बच्चा सभके, बड़ो आदमी चायके साथमे खा सकै छी। तऽ देखियौ, पूरा चिप्स हम बना लेलहुँ हँ। एहिमे कनि चाट मसाला डालि देलियै। अहाँ चाहबै तऽ मिर्चियो पाउडर डालि देबै। हमर बच्चा सब मिर्ची पाउडर नहि खाइए, ताहि दुआरे हम नहि। देखियौ, कतेक सुन्दर बनि कऽ तैयार अछि चिप्स। वीडियो नीक लागए तऽ लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.